प्रणाम अहाँ सब गोटा के। जय मिथिला, जय मैथिली। तऽ देखियौ, ई जे हम देखा रहल छी ने, ई तुलसी हम दूटा कीन कऽ अनलहुँ। 4 महीना पहिले हम चारिटा किनने रही चारू गमलामे, कियाकि तुलसी आ मनी प्लांट हल्लुक प्लांट होइ छै, बालकनीमे ठीक ठाक रहै छै। आओर प्लांट लगाउ ने, ज्यादा घनगर तनगर भऽ जाइ छै तऽ बालकनीमे फेर मॉस्किटो वगैरहके बहुत टेंशन्स भऽ जाइ छै। तैँ हम हल्का हल्का प्लांट खूब तुलसी लगेलहुँ चारि पाँचटा। एकमे पूजा केलहुँ, बाँकी एनाहिए लगेने रहलहुँ फॉर एयर प्यूरिफिकेशन। आओर मनियो प्लांट लगा लेने छी। तऽ देखियौ, ई जे एक लड़ी निकलल अइ ने, से 30 रुपैआके आ ओहिमे ने दू लड़ी निकलल छै, तऽ ओ 60 रुपैआके कहै। तऽ हम कहलियै, "भैया, सही सही लगा लिअ।" तऽ दुनूके हम अपन लगेलहुँ 50 रुपैआ। कहै, "नहीं होगा, नहीं होगा, नहीं होगा।" किन्नहु नहि दै। ओकर 60 कहै आ एकर 30।